जकरा सबके जाहि मर्द सबके घर अङ्गनामे कोनो वैल्यू नहि रहत ओ सब जे गाँवक चौक पर जेता ततेक बड़का बड़का गप सब देता जे दुनियाके सबसँ ज्यादा बुधियार वएह सब छथि। घर जे जाइ छथिन तऽ कनिया दादा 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 मार बाढ़नि मारि झाँटन दै छनि आ ओ घर पर सँ सुनि कऽ ओतऽ तऽ किछु बजथिन तऽ से पावर नहि छनि ओ चौक पर बैस जेता गाँवक चौक पर ओकर अधखोइ ओकर बदखोइ ओकर अधखोइ ओ केनाइ चालू कऽ देता आओर किछु लोक तऽ बुझैत रहै छथिन जे हिनका तऽ घरमे कोनो वैल्यूए नहि छनि ई अहाँके जखने अङ्गना जाइ छथिन तऽ कनिआँ सब घरक लोक सब धा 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 एतेक करै छनि जे ओ चौकपर आबि कऽ एतेक पुरखाही जमबऽ लगै छथिन जे हुनकर वर्णन नहि कयल जाय करैत रहू आ घरमे तऽ चप्पल जूता खाइए आ ओ जहन चौक पर जेता तऽ केओ कहि देतनि हौ बड़ा फल्लाँ बदमाशी एखन करैए तऽ ओ की कहता एखन मर्दसँ ओकरा भेँट नहि भेलैए जाहि दिन ओकरा मर्दसँ भेँट भऽ जेतै ताहि दिन ओकरा बुझबामे एतै हमरा तऽ मंत्री सबसँ ने गपशप अइ हौ हम तऽ एगो फोन कऽ दैतियै ओहि फोन पर तऽ एके गो फोन पर गप्पेके खतम कऽ दैतियै हे यौ सरकार अपन पहिने जे होम मिनिस्टर अइ ने ओहि होम मिनिस्टरके ओरिया कऽ राखू गऽ आर एहिठुन ज्यादा कबलैती नहि करियौ तऽ नीक रहत घरमे पुरुख छीहे ने आ बाहर जाइ छी पुरखारत करऽ लए ई ठीक करै छी थोड़े थोड़ी यौ तैँ पहिने घरके पुरुख बनू आ तहन जायब बाहरमे पुरखाही करऽ लए एहन एहन पुरुख सब गाँवमे रहैत हेता हमरे गाँवमे नहि छथि सब गाँवमे एहन एहन पुरुख रहै छथि अगर अहूँ सबके गाँवमे हुए तऽ कमेंट जरूर करब।